भैया, भैया हो। हाँ बौआ। कतऽ छ? अग्ने में छियै, आवा। भैया, भनसा तोरो करल भऽ जाइ छ? अरे तोरा तऽ तू हमरा देखली का? हम भनसे टा नहि करै छियै, हम ने पहिले बड़का बड़का होटल में खाना बनबै छलियै, बुझलिही? हम जे बनबै छियै ने बौआ, कभी ना तुमरी चटते रहि जेबही। भैया, तब तऽ हम तोरे आइया खेबऽ। रौ, तोरा हम गुड़गप लगै छियै से हमरा टिन तोरा खा देबो? हाँ बौआ, खा देबो, लेकिन ना कनी दालि चाउर लगेबी तब खा देबो। बढ़िया गप मारि लै तू। रे सार, एकरा तू गप बुझै छी? हैं, देखी बौआ, हम जे कहै छियै ना उ पक्का कहै छियै। तू दालि चाउर लगेबी ना तब खा देबो। बौआ रे, ऊपर से पापड़ो लऽ लिहे एकटा। भैया, आइए टा खा देना, काल्हि से पक्का हम दालि चोर लऽ के एबो। बौआ रो, ई चौथा दिन छौ तोहर। अनाहिते कहि कहि कऽ 4 दिन खा लेलही, आइ फेर तू कहै छी तेमे दालि चाउर लऽ के एबह। बौआ रौ, तोरा हम पागल देखाइ दऽ रहल छियौ? आइ 4 दिन भेलौ तोरा ई गप मारला। खा खा के जे भागि जाइ छी से कमा के राखि देने छौ? आँय भैया, तू जे कहबह से करि देबह। भैया, कहबह तऽ बर्तनो मारि देबह, लेकिन आइए टा खा दे भैया। समझ रहे हो? समझ रहे हो आप? तो रुको जरा, सबर करो। छोरा कहै छै तेमे बर्तनो माजि देबो। और अभी तो रुको। कम से कम बर्तन जे माजि देतै, ओते काम पक्का हलुक हेतै। की हेतै, कनि खबे ने करतै। ओते खेलासँ की भऽ जेतै? बढ़िया छै बौआ रौ। अच्छा ठीक छै, अगर काल्हि से अभी ना तऽ दालि चोर लऽ के आबऽ पड़तौ। आइ कनि खा ले आ जल्दी जल्दी हम जे कहै छियौ से कर दिअ, बुझली? अच्छा ठीक छै भैया, कह की कहै छह। ओ बाल्टीन में पानि भरि ले। हाँ। आ जो कनि गाय के पिया दिह। ठीक छै, जाइ। से आर नहि तन खाइ पकते जोर तऽ नहि। अखन तऽ कहलियै कि पानिए टा पीबै लए आ कहबै जाइ छी कुटियो लगा देला आ कनि बकरियो के घास धऽ देला। अरे साला, ये तो कनि अलगे खेबे नहि फ्रॉड चल करतै। रहा है। काम तऽ भरपूर हम करा लेबै। बहिन साला बड बुझैया, 4 दिन से खा खा के जाइया आ अपना तीमा खा के निकलि जाइया। बहि, आइ तऽ सात चंगुर में धरा ले आ जल्दी जल्दी काम कर, हम भात पसा के तुरंत आबै छियौ। दू कर खायब न खायब, लेकिन सब काम करवा देब। जल्दी जल्दी भात पसा के दुइयो कर देबै छोड़ा के खाइ लए। बेसी जे देबै चला फेर पड़ैक जेतै। जल्दी जल्दी पी, हमरा भूखो लगल छै, जाके खाइयो लो। काम भऽ गेलो भैया। भऽ गेलौ? अच्छा ठीक छै। आइ तोरा ट्रेनिंग लेलियौ, बुझली? देखलियै तू काम करै छी कि नहि करै छी तू, लेकिन काम कऽ देली, बुझली? तू काल्हि कोनो आब आबि कऽ खाइ ह। आय, मतलब कि तू खाइ लए नहि देबह? आइ नहि देबो खाइ लए, काल्हि अबी तऽ बेटा देबो खाइ लए। आइ दिन से काम करे ले कहल तऽ गारि फाड़ि देबह। क्या बक रहे हो मादर?